लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। ओ सब्सक्राइब करऽके किया बिसरि गेलियै? किया नहि सब्सक्राइब करै छियै? किया नहि कहै छियै मैसेज द्वारा? तऽ कहियौ जे हमरा की चाही, नहि चाही। अपने सबके लेल आइ एकटा बहुत नीक कथा लेलहुँ हँ, सोमा अमावस्या, बेरवला सोमवारी। सोमवारी जे लगैए बेरवला सोम दिनके जे अमावस्या पड़ैए, तिनकर कथा लेलहुँ हँ। ई चुप्पा सोमवारी कहै छी, बेरवला सोमवारी कहै छी, सोमा अमावस्या कहै छी। तऽ सुनू, जखन महाभारत त्रेता द्वापर युगके ई बात अइ, द्वापर युगमे कृष्णके जखन जन्म होइ छनि तऽ महाभारत होइ छनि। महाभारतमे विष्णु अथी हुनकर की कहै छनि से अर्जुनके घरके सब मरि गेल रहै छथिन, हुनका घरमे केओ पिण्डदान देबऽवला नहि रहै छनि। तखन सेज सज्या पड़ै छथिन, भीष्म पितामह पड़ल, सब भाय मरि जाइ छनि। हिनकर जे छथिन कौरव दलके 108टा पुत्र रहै छनि, 101 पुत्र रहै छनि, सब मरि जाइ छनि। जतेक जे छथिन गुरुवर सब, सब मरि जाइ छथिन। तखन कहै छथिन युधिष्ठिर जाकऽ भीष्म पितामहके, हे भीष्म पितामह, हमरा कुल कुटमे तऽ केओ नहि रहल, हम 5 भाय छी मात्र। अभिमन्यु मरि गेल, सब पुत्र मरि गेल। अभिमन्युके कनिआँ रहै छथिन उत्तरा, आ युधिष्ठिरके रहै छनि पुतोहु। हुनका पेटमे से बच्चा रहै छनि परीक्षित। हुनको की करै छथिन अश्वत्थामा, जहन मरि जाइ छथिन अथी दुर्योधन, अश्वत्थामा ब्रह्म अस्त्र चला दै छथिन। हुनको बच्चा जे पेटमे रहै छनि से होइत रहै छनि गर्भ नष्ट भऽ जेतनि। तऽ युधिष्ठिर बड़ी दुखी छथिन। पितामहके गेलखिन कहऽ, हे पितामह, एहन कोनो व्रत हमरा बताउ जाहिसँ हमरा बच्चाके गर्भमे जे अइ हमर पोता, तिनका कल्याण हेतै, जे हमरा सबके कमसँ कम पिण्डो दान तऽ देता, हमरा सबके बच्चा की कहै छै पानिओ देबऽवला तऽ रहता। बड्ड दुखी छथिन युधिष्ठिर महाराज, आ जाइ छथिन भीष्म पितामहके कहऽके लेल। भीष्म पितामह कहै छथिन, हे राजन, हम एकटा व्रत अहाँ सबके बतबै छी, सोमवारी व्रत, बेरवला सोमवारी, चुप्पा सोमवारी, सोमा अमावस्या। ई व्रतके बड्ड प्रभाव अइ। एहिमे पीपलमे जल दैए जाहि दिन अमावस्या लागल रहैए, ये स्त्रंगन ई व्रत करैए, हुनकर सोहाग बड़ पाय रहैए, हुनकर पुत्रके केओ नष्ट नहि करैए। ई व्रत हम अपनेके बतबै छी। ई व्रत जे करथिन तऽ परीक्षित पेटमे जे छथिन हुनका रक्षा भऽ सकैए, भगवान हुनका परीक्षित करथिन। कैला हुनकर परीक्षित नाम पड़लनि? भगवानके जहन ओ व्रत केलखिन हँ उत्तरा, तऽ हुनका जाकऽ गर्भमे अपना सुदर्शन चक्रसँ हुनका परीक्षण केलखिन हँ, ताहि लऽ कऽ हुनकर परीक्षित नाम पड़लनि हँ। तऽ भगवान ओ भीष्म पितामह कहै छथिन युधिष्ठिर जीके, हे राजन, अहाँ सुनू जे हम अपनेके बताबऽ जा रहल छी सोमा अमावस्याके। ई कखनो लागि जाइ छै, सोम दिनके जे अमावस्या पड़ैए भोरमे, जे चुप्पा सोमवारी कहै छै, चुप्पे नहाइ छी, चुप्पे पीपरमे जल दिअ। एहिके नियम छै जे कमसँ कम नहि किछु अइ तऽ एकटा फल हाथमे लऽ कऽ, एकटा सुपारिए लऽ कऽ 8 बेर पीपरके प्रदक्षिणा कऽ लिअ। ओना तऽ एकर नियम छै 108 बेर, 108 बेर बेर दिअ आ तखन पूजा करू, पण्डितके बजा कऽ कथा सुनू। नहि आँटै तऽ 8 बेर प्रदक्षिणा कऽ कऽ एकटा कथू फल लऽ कऽ हाथमे, सुपारिए लऽ कऽ, नहि किछु हैत तऽ मूँगफलिए लऽ कऽ हुनका 8 बेर प्रदक्षिणा कऽ कऽ जल चढ़ा कऽ अहाँ सोमा अमावस्याके अथी कऽ कऽ नैवेद्य धऽ कऽ दीप दीप धूप चढ़ा कऽ पीपल लग आ विष्णुओ भगवानके हुनको चढ़ा कऽ तखन ई पूजा करब। आ तूर मूरके एहिमे बड्ड अइ, मुरइ नहि छुअब आ रुइआ नहि छुअब एहि दिनके, बड्ड एकर नियम अइ। तऽ भीष्म पितामह कहै छथिन युधिष्ठिरके, तऽ से सुनू। कहलखिन, हे पितामह, या हिनकर दर्भ लऽ कऽ प्रदक्षिणा 108 बेर करू, पीपरमे जल दिअ विष्णुके नामसँ, जय विष्णु जय विष्णु कहि कऽ, नमो भगवते कहि कऽ जल दिअ। एहिमे विष्णु खुशी होइ छथिन आ हुनका सबके रक्षा करै छथिन विष्णु। तऽ ई व्रत के केलक? तऽ भीष्म पितामह युधिष्ठिरसँ वार्तालाप होइ छनि आ हुनका बता रहल छथिन जे ई व्रत के केलक। हिमालयके शिखरमे चाँदी सोनाके जहाँ उत्पन्न होइ छै, तहाँ शिखरमे एकटा काञ्चीपुर नामके गाँव छै। काञ्चीपुर नामके गाँव छनि, ओहिमे रत्नाकर नामके राजा छथिन। ओहि गाममे एकटा ब्राह्मण छथिन, से ओहिमे रहै छथिन। से ब्राह्मणके 5टा बेटा छनि। 5टा बेटामे छोटको बेटा छथिन, हुनकर नाम छै शिवसेन आ हुनकर नाम छनि देवसेन। ब्राह्मणके नाम छनि देवसेन आ हुनका बेटाके छोटकाके नाम छनि शिवसेन। हुनका 5 बेटाके विवाह भऽ गेल छनि। हुनकर पत्नी जे छथिन धर्मपत्नी, हुनकर नाम छनि धनवती आ बेटी जे छथिन हुनकर नाम छनि गुणवती। सब गोटा सुखपूर्वक रहै छथिन। हुनकर देशमे, हुनके राज्यमे, हुनके आङ्गनमे एकटा सिद्ध पुरुष एलखिन हँ, योगी महात्मा। तऽ ई धनवती जे छथिन से भक्तिमे लीन रहै छथिन। ओ अपना सभटा पुतोहुके बजा कऽ कहै छथिन जे हिनका गोर लागू, हिनकासँ आशीर्वाद लिअ। तऽ हुनका जतेक पुतोहु पाँचो एलखिन हँ, पाँचोके आशीर्वाद सोहागवती पुत्रवतीके आशीर्वाद देलखिन हँ। धनवती जे छथिन से अपनो आशीर्वाद लेलखिन, सोहागवती पुत्रवतीके हुनका आशीर्वाद भेटला। बेटीके बजा कऽ लेलखिन हँ, गुणवतीके, जे एकेटा बेटी छनि 5टा बेटामे। कहलखिन चलू हमहूँ एहि सिद्ध पुरुषसँ आशीर्वाद लऽ लिअ, ई छथिन एकदम सिद्ध पुरुष छथिन, देवताके समान छथिन, चलू लऽ लिअ। ओ जखने गोर लगलखिन हँ हुनका, तऽ हुनका कहै छथिन कि धर्मवती हो। धर्मवती जखने कहलखिन हँ तखने हुनका लगलनि हँ कि जे बाप रे बाप, सबके सोहागवतीके आशीर्वाद देलखिन हँ, हमरा धर्मवतीके आशीर्वाद देलथि हँ, से की बात छै जे हमरा धर्मवतीके आशीर्वाद देलथि हँ। हुनका बहुत चिन्ता भऽ गेलनि हँ एहि बातके, आ बहुत चिन्ता भेलनि हँ। मायके गेलखिन हँ कहऽ ला, गे माय, जे सबके देलखिन हँ सोहागवतीके आशीर्वाद, हमरा देलक धर्मवतीके आशीर्वाद, से की बात छै। आब हुनकर माय एलखिन हँ ओहिठमन, हुनका मायके कहलखिन हँ, हुनकर माय कहलखिन हँ कि जे अपने सबके आशीर्वाद देलियै यऽ अथीके सोहागवतीके, हमरा बेटीके एहन आशीर्वाद अहाँ किया देलहुँ हँ से हमरा कहू। कहलखिन नहि नहि छोड़ू एहि बातके। फेर ओ गोर लगलखिन हँ, फेर हुनका आशीर्वाद देलखिन हँ जे धर्मवती हो। कहलखिन हमरा बेटीके एहन आशीर्वाद अहाँ किया देलहुँ हँ। कहलखिन हँ कि केहन सुन्दरता आशीर्वाद देलहुँ हँ। कतबो बेर गोर लगलखिन ओहि सिद्ध पुरुषके, धर्मवतीके आशीर्वाद देलखिन हँ। फेर हुनकर माय छलनि हँ, बेटीके लेल एहन बात आशीर्वाद देलखिन हँ तऽ बड़ दुखी लगलनि हँ। पूछऽ लगलखिन हँ जे अहाँ किया एना करै छी, अहाँके की की बात छै से हमरा कहू। कहलखिन हँ कि जे अहाँके बेटीके जे जखन विवाह होबऽ लागत आ ओ 7टा अहिपन नहि रहैए, 7टा अहिपनमे जे पएर देथिन तखने अहाँके बेटीके पति मरि जेता, से अहाँके बेटी विधवा भऽ जेती, ताहि लऽ कऽ हम धर्मवतीके आशीर्वाद देलियनि हँ। आ माय हुनकर कानऽ लगलखिन हँ, कहलखिन अपने एतेक सिद्ध पुरुष छी तऽ एकर उपाय हमरा बता दिअ। कहलखिन हिनकर उपाय बड्ड कठिन छै, अहाँ कहाँ कऽ पायब। कहलखिन नहि हमरा कहू। कहलखिन हँ कि जे कहाँ कहाँ कऽ पायब अहाँ। तऽ कहलखिन नहि हमरा कहू। कहलखिन हँ हिमालयके कन्दरामे एकटा नगर छै, ओहिमे सोमा माय रहै छथिन, ओ विष्णुके बड़का भक्त छथिन। ओ जे अहाँके घर चलि अयता, जखन अहाँके बेटीके विवाह होइत रहत तखन जे चलि अयता आ ओ अपन सोहाग देता तऽ अहाँके बेटीके विधवापन खतम भऽ जायत। कहलखिन एते बड़का बात छै, हिमा 7 समुद्रके पार छै, ओहि कात छै, ताहिठमन जाकऽ से अहाँके जाय पड़त। अमरापुर नामके नगरी छै, ओहिठमन जाकऽ अहाँके ओहि धोबिनके लाबऽ पड़त, तखने जाकऽ हैत। आब सब बेटाके पुछलखिन हँ, केओ तैयार नहि भेलखिन हँ जे 7 समुद्रके पार के जेतै बहिनके लऽ कऽ, केओ नहि तैयार भेलखिन हँ। देवसेन जे छथिन से कहलखिन हँ कि जे जाय दियौ, केओ नहि जेतै तऽ हम अपने जायब, पुत्र सब लऽ कऽ हम की करब, हम अपने बेटीके लऽ कऽ जायब, हम मरि जायब तऽ उम्हरे रहि जायब, हम बेटी आ हम लऽ जायब। छोटका बेटा जे हुनकर शिवसेन छलनि हँ से तैयार भऽ गेलखिन हँ कि जे नहि से हम जायब, अहाँ किया पिताजी चिन्ता करै छी, हम अपना बहिनके लऽ कऽ जायब। तैयार भेलखिन हँ, गेलखिन हँ। जखन गेलखिन हँ नगर पार कऽ कऽ सब तर चलैत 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 बहुत दिन बीत गेलै, 7 समुद्रके पार गेलखिन। आब समुद्र लग दुनू भाय बहिनी गेलखिन। आब हुनका कोनो अथिये नहि फुराइ छनि, सुझेबे नहि करै छनि जे कोना कऽ कऽ हम ओहि पार जेबै तखने जाकऽ ओ नगरी भेटतै हमरा नगरी, हम कोना कऽ कऽ जाउ, की करू नहि करू पता नहि। तखन जाकऽ ओहिठमन 2 दिन रहि गेलखिन। एकटा बटके बड़के पेड़ छै बहुत बड़का, ओहिमे गिद्धके बच्चा सब रहै छथिन, विताता गिद्धके बच्चा सब छथिन। ओ देखलखिन हँ, दुनू भाय बहिन ओहिठमन आबिकऽ बड़के पेड़ लगमे बैस गेलखिन हँ, किछु नहि खेने किछु नहि पीने, मुँह सुखायल प्यासेसँ। गिद्धके बच्चा जे छथिन से बड्ड भला मानुस छथिन, आ जटायु गिद्ध जे कहै छै से ओ हुनकर माय सब चराउर करऽ गेल छलनि हँ, ओ आहार लऽ कऽ एलखिन हँ। बेटाके कहलखिन हँ खाय लए, तऽ कहै छथिन हम नहि खायब, से एकटा ब्राह्मणके बेटा बेटी एहिठमन छै, मनुष्य छै, ओ भूखल छै, हम खायब। गिद्ध गेलखिन हँ हुनकासँ पूछऽ ला, कहलखिन अहाँ के छी? तऽ सब वृत्तान्त सुना देलखिन हँ। कहलखिन अहाँ चिन्ता जिन करू, अहाँ खाउ, प्रात सूर्य उदय हैत, हम 7 समुद्र अहाँके पार कऽ देब, अमरापुर नगरीमे लऽ जाकऽ सोमा माइके घर देखा देब, अहाँ सब चिन्ता जिन करू। भोर भेलैए, की केलखिन हँ गिद्ध अपना पंख पर दुनू तरफसँ भाय बहिनीके बैसा लेलखिन हँ। उड़ैत उड़ैत जहाँ अमरापुर नगर छथिन हिमालयमे द्वीपमे, हिमालयके द्वीपमे छै जहाँ, तहाँ गेलखिन हँ। आ हुनका सोमा माइके जे घर छनि बुढ़ियाके, तहाँ लऽ जाकऽ धऽ एलखिन हँ। आब सोमा माइके पुतोहु सब अलग रहै छनि, अपने अलग रहै छथिन। हुनका बहिन सब भाय दुनू छुपि छुपि कऽ हुनका घरके नीपै छथिन, के हुनका आँगनके घास पात उखाड़ै छथिन, नीप कऽ सब दिन नीप अबै छथिन, सब दिन उखाड़ि अबै छथिन। नीपते नीपते साल भरि बीत गेलैए। आब सोमा माइ देखै छथिन अपना पुतोहुके गेलखिन हँ पूछऽ लए जे अहाँ हमरा सब दिन घरके नीपि अबै छी, आँगनके नीपि अबै छी, घास सब उखाड़ि दै छी? कहै छथिन नहि तऽ तऽ के ई नीपैए? आब सोमा बहुत चिन्तित छथिन जे के नीप कऽ चलि जाइए हमरा घर दुआरके। फेर एक दिन देखलखिन हँ दुनू भाय बहिनीके, भाय गोबर लबै छथिन आ बहिन नीपै छथिन। सोमा देख लेलखिन हँ। सोमा हम भगवान विधाता भेटाबऽवला रहथिन। सोमा कहै छथिन, तो बतो के छै? तऽ कहलखिन, एना एना हम छी, हमरा बहिनके वैभव लागल अइ, विधवा भऽ जायत विवाहमे, से अहाँके बजाबऽ लए आयल यऽ, अहाँ ब्राह्मणक पुत्र, हम ब्राह्मणके बेटा छी। सोमा माइ कहै छथिन, आहा हा, अहाँ हमरा बड़का पाप चढ़ा देलियै। अहाँ ब्राह्मण भऽ कऽ हमरा घर, हम धोबिन छी एकटा, आ से अहाँ हमरा जाकऽ घरके, अहाँ सब हमरा बड़का पाप चढ़ा देलियै। आब अहाँ जहाँ कहब जाय लए तहाँ हम जायब। कहलखिन, हमरा बहिनके विवाह हैत, तहाँ अहाँ चलू हमरा सङ्गे, आ हम से हमरा बहिनके अहाँ सोहाग देब। जाहि टाइममे हमर बहिनके विधवा भऽ जायत तऽ सोहाग देब, तऽ अहीँ सोहाग देबै तऽ हमर बहिन आइ सुहब भऽ जायत, अहियब भऽ जायत। सोमा माय तैयार भऽ गेलखिन। अपना पुतहुके कहलखिन हँ, जहन हम चलि जायब, आब तऽ सोहाग दऽ देथिन तऽ हुनकर सभ एहिठमन मरि जेतनि। हम जे चलि जायब तऽ हमरा घरमे केओ मरल रहत तकरा तोँ नहि जरबिहे। जखन हम आयब तखन हम किछु करब। पुतहु हुनकर कहि देलखिन, अच्छा ठीक छै। ओ गेलखिन हँ हुनका सङ्गे, ब्राह्मणके बेटाके सङ्गे काञ्चीपुर गाम नगर एकटा ब्राह्मणके बेटाके राजाके बेटासँ लेलखिन हँ हुनका विवाह कराबऽ। जखन विवाह होइ छनि, ओखन ओठङ्गर सब कुटा गेलखिन। आ ओहे 7टा जे रहैए अहिपन, ताहिमे पएर धरै छथिन। हुनकर पति मरि गेलखिन हँ हुनका बेटीके। तखने सोमा अयलखिन, अपन सोहाग देलखिन हँ, लट धो कऽ हुनका पियेलखिन हँ, विष्णुके मनेलखिन हँ, पूजा केलखिन हँ। अमृत रहै छनि हुनका, जे कहै छथिन सोमा अमावस्या, हुनका अमृत रहै छनि, अमृत देलखिन हँ, हुनकर जीवित भऽ गेलनि हँ। सभ सोमाके जय जयकार अपन कहि देलखिन हँ जे एना एना अमावस्या लागत तऽ ई व्रत करब, पीपरमे जल देब, बेर देब, सिन्दूर लगायब, नया वस्त्र पहिरब, पण्डितके बजा कऽ ई पूजा करब, सोमा अमावस्या व्रत कथा सुनब। ई व्रतके हुनका पुत्रके क्षय नहि हेतनि, हुनकर सोहागके क्षय नहि हेतनि, ई व्रत जरूर करब कहि कऽ चलि एलखिन हँ। जखन अबै छथिन रास्तामे, अपना नगरीमे एलखिन हँ, तऽ हुनकर जमाय मरि गेल छनि, बेटा मरि गेल छनि, हुनकर पति मरि गेल छनि। कहलखिन, अच्छा ठीक छै, रहऽ दियौन, मरि गेलखिन हँ। तऽ सोमा की केलखिन हँ? ओहि दिन अमावस्याके व्रत लागि गेल। सोमवारी दिन ओ व्रत कयने छथिन। जलमे बैसल नहाय लए जे गेलखिन हँ तऽ एकटा तूरवला एलैए, रुइवला। कहै छथिन, माताजी, हम रुइके दबल जा रहल छी मोटामे, हमरा रुइ उतरबा दिअ। कहलखिन, हम कोना अहाँके रुइ उतरबाउ? आइ सोमा अमावस्या छै, हम कोना अहाँके रुइ उतरबाउ? तखने मुरइवला आबि गेलखिन हँ। मुरइवला कहै छथिन, माता, हमरा मुरइ उतारबा दिअ, हमरा अपना माथपर धऽ लिअ, हम बड्ड भारीमे छी। विष्णुके जाँच रहै छनि। बड्ड भारीमे छी, से हमरा उतरबा दिअ। सोमा कहै छथिन, आइ हमर व्रत अइ सोमा अमावस्या, हम मुरइ नहि छू सकै छी आ रुइ नहि छू सकै छी। एहि व्रतके ई नियम छै जे मुरइ आ रुइ नहि छुअब कहि कऽ। कतेक लोक एहि व्रतमे फलाहार कऽ कऽ करैए, कतेक लोक भरि दिन सहि कऽ रातिमे अरबे अरबाइन खाइए। तऽ ई व्रतके तूर मूर नहि होइ छै छुबऽला। आब सोमा तऽ बहुत कठिनमे भऽ गेलखिन हँ। हुनकासँ कहलखिन हँ कि अहाँ बैसि जाउ आ पीपरके सहारा लऽ कऽ कातमे अहाँ मुरइके टोकरी उतारि लिअ आ रुइके टोकरी उतारि लिअ। सोमा माइ कहि देलखिन हँ। भगवाने रहथिन आबि कऽ जाँचना लेबऽला। भऽ गेलनि हँ। सोमा अमावस्या नहा कऽ, चुप्पे नहा कऽ, आ तखन आबि कऽ पीपरमे 108 बेर प्रदक्षिणा केलखिन हँ। आ हुनकर जे सोहाग चलि गेल छलनि, अमृत चलि गेल छलनि हँ, हुनका ब्राह्मणके बेटीके गुणवन्तीके दऽ देने छलखिन हँ, से सोहाग लौट कऽ हुनका अयलनि हँ। प्रदक्षिणा कऽ कऽ, पूजा कऽ कऽ, सोमा अमावस्याके व्रत कऽ कऽ, नियम निष्ठासँ पीपरमे जल निर्मल दऽ कऽ भगवान विष्णुसँ मङ्गलखिन हँ। हुनकर सोहाग आबि गेलनि, हुनकर दमाद जीवित भऽ गेलनि हँ, बेटी जीवित भऽ गेलनि हँ, पुतहु जीवित भऽ गेलनि हँ, सभ हुनकर जीवित भऽ गेलनि हँ। सोमा अयलखिन हँ घरमे, सभ जय जयकार सोमा माइके करऽ लगलखिन हँ। ताहि दिनसँ ई व्रत अइ आ इहे व्रत उत्तरा केलखिन हँ। जतेक विधि विधानसँ छलनि हँ, तहिना उत्तरा गर्भमे अपना पुत्रके बचाबऽके लेल ई व्रत उत्तरा केलखिन हँ। भीष्म पितामह कहलखिन हँ, ई व्रत सभसँ उत्तम व्रत अइ। ई व्रत उत्तराके करबाक तऽ हुनका भगवान विष्णु जे छथिन, सुदर्शन चक्रसँ हुनका रक्षा केलखिन हँ। ई व्रतके पूजा कऽ कऽ एकर बेरके बेसी नियम अइ जे बेर दिअ, कमसँ कम 8 साल बेर जरूर दिअ। नहि होइए तऽ ओहिना जे कहलहुँ, सुपारी लऽ कऽ से घुमि कऽ हुनका प्रदक्षिणा कऽ कऽ कथा सुनि लिअ। तऽ ई कथा तऽ सभ दिनके लेल देलियै। कखनो ई कथा ई लागि जाइ छै, व्रत कखनो भऽ जाइ छै। सोनमा अमावस्या लागल छै, सोमा अमावस्या लागल छै, लोक जाड़ोमे पड़ि जाइ छै, कखनो पड़ि जाइ छै। तऽ अपने सबके ई व्रतके कथा कहलहुँ हँ, जे हमरा अबै छलए से अपने सबके बतेलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि। जरूर कहबै जे सोमा माइके कथा अपने सबके केहन लागल, नीक लागल कि नहि नीक लागल, गलत छै कि सही छै, से अपने जरूर बतेबै, हमरा जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी। जय सोमा माई।